नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और हम अपन काज के लेल निकलि रहल छलहुँ हेँ। रास्तामे तकरीबन हम 2 मिनट जहन रुकलहुँ हेँ, ई बच्चाके हम देखलियै, देखियौ की चालू कऽ देलकै ई कार्टून। बंद करो रे, इसको बंद करो। ई विद्यार्थी अहाँके लागैत हैत 8-10 सालके, लेकिन एकर दिमाग जे छै से बड्ड तेज, बड्ड तेज, मतलब कते ट्रेनोसँ बेसी तेज। गार्जियन सब छथिन एतऽ, सब गोटा के देख रहल छियै, छोट छोट बच्चा इहो छै। दरअसल ई वीडियो बनाबै के जे हमर मुख्य उद्देश्य, हम स्पष्ट कऽ दी, हमरा सबके समाज में गेम बच्चा के मानसिकता के साथ ओहि प्रकार से खेल रहल छै जकर जवाब नहि छै। ई बच्चा अखन से 5 मिनट पहिने ठा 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 कऽ कऽ गेम खेल रहल छलै, लेकिन अखन जखने एकरा कहलियै जे फेरसँ चालू कर, सटाक सन ई गेमके डिलीट कऽ देलकै आ फेर चालू कऽ देलकै कि कार्टून। कार्टून पर बच्चाके कॉपीराइट अधिकार छै। अच्छा, अहाँ एहि बच्चाके के लगबै? बाबा। बाबा। ई विद्यार्थी कते में पढ़ैया? से तऽ हमरा नहि मालूम। कते में पढ़ै छी? हैं? 2 क्लास, दूसरा क्लास में पढ़ै छी बच्चा। अच्छा, कते काल मोबाइल चलाबैया? माँ के पूछियो, हम कहियो कही कहियो हंसियो नहीं। ई सबसे बड़का, ई दुनिया में जते बड़का बीमारी छै ना, ओहिसँ बड़का बीमारी छै। एहि दुआरे चूँकि हम अहाँके कहि रहल छी जे ई गेम जे होइ छै से ई गेम बच्चा के दिमाग पर असर दै छै। अच्छा, कनी दिन जहन ई चलेतै, कनी दिन ठीक छै, नीक लगतै, ओहिके बाद आदत लागि जेतै। आदत लगलाके बाद ई बच्चा की करतै, एकरा एगो जे नशा जेना कहै छै ने, एकरा बाँकी चीज कहबै तऽ एकरा समझमे नहि एतै। ई हमरा जान पहचानमे किछु गोटाके सङ्गे भेलैए, तैँ हम कहि रहल छी। गेममे एतेक ज्यादा डूबल रहै छै जे ओहि बच्चाके दोसर चीज किछु समझमे नहि आबै छै। ठीक छै, अखन ई गेम खेलै छै, अखन एकर उमर छै मोबाइल लेबै वला, जरूरत तऽ नहि छै कोनो। अच्छा, अहाँ सबके सेहो गलती अइ, अहाँ सब एकरा मोबाइल दै छियै। गार्जियन दै है कि? गार्जियन दै है यौ, गार्जियन देतै कि हम किया देबै? गार्जियन दै छै तैं प्रयोग करै छै। हँ, गार्जियन दै तब करै है। कोन गेम खेलै छली ना? जल्दी गेम के नाम कह, नहीं तो एतो पुलिस पकड़ के लऽ के चलि जेतो। जल्दी कह। कहि देबही तऽ किछु नहि। गेम के नाम कह, जल्दी जल्दी कहे। बुलाओ रे रे रे, कहाँ गया? ए, जितन फोन लगाओ, तो फोन लगाओ, जल्दी बुलाओ, बुलाओ फोन लगाओ। नहीं सुन रहा है तो बंद करो इसको, पहले बंद करो इसको, बंद करो। कौन? हैं? जोर से बात, जोर से। ट्रॉफी। हाँ? देखियो हमरा समझ में नहीं आबैया कोन गेम छै, लेकिन कोनो गेम जरूर हेतै। अच्छा, नाम बताओ कौन सा गेम है, निकालो उसको, दिखाओ। Free fire. उसमें क्या होता है? कथी होइ छै गेम में? आइ के बाद ही देख लियो, गार्जियन सब छियै अहाँ, आइ के बाद इधर दिखाओ रे, आइ के बाद जो अगर ई गेम खेलत तऽ एक बेर अहाँ हमरा सबके खबर करब। हाँ, फोन नंबर दऽ दै छी। छोट छोट बच्चा के दिमाग पर बहुत ही खराब असर डालै छै गेम। ओहि बच्चा के भारत के जते देखियौ ई सब जते बच्चा छै, ई सब सब देखा देखाउन से ई सब सब खेलऽ लगतै, जकर प्रभाव। अच्छा, ई गेम छै। अच्छा अच्छा अच्छा, देखियौ ई गेम जे छै से ई बच्चा खेल रहल छलैया। हालांकि हमरा बुझाइ छलै फ्री फायर खेल रहल छै, बड़ी जोर जोर से जे छै से आवाज आबै छलैया। अच्छा, तऽ अहाँ सब जे छै से मोबाइल नहि देबै बच्चाके, ठीक छै? मोबाइल नहि देबै, कारण एहि दुआरे अगर अहाँ मोबाइल देबै तऽ अहाँके बच्चाके सङ्गे किछु हैत आगाँ, तऽ ओहि चीजके फेरो कोनो इलाज नहि छै, से बात अहाँ बुझि जइयौ। अहाँ सब कोनो करोड़पति घरसँ नहि छियै, अगर एहन बात हेतै तऽ अहाँ कोनो हॉस्पिटलमे लऽ जेबै, एहि चीजके इलाज नहि छै। ओ बच्चा नींदेमे हाथके एना एना करैत रहै छै। अहाँ जहन ओकरा मोबाइल चलाबऽके एना आदत रहै छै, अहाँ मोबाइल छीन लेबै, ओ काल्हि भने की करतै, आँखि मुनल एना एना चलाबैत रहत। अहाँके ओहिके इलाज कोनो नहि छै, आइ तक कोनो डॉक्टर एहिके इलाज नहि तकलकै। ताहि दुआरे हमर कोशिश रहैए मिथिला मैथिलीके लेल, एतुका जे भविष्य छै, एतुका जे छोट छोट बच्चा छै या जे केओ छथि, ओहिके लेल जतेक किछु भऽ सकै हम प्रयास करै छी। आओर सब चीजके संग इहो चीज एगो आवश्यक बुझाइए। एहिमे चूँकि हमरा कोनो खर्च नहि लागैए, एहिमे हमरा कोनो ओहि तरहके चीज नहि, तहन समयके छै तऽ समयके संग बाँकीके फायदा छै। एतेक बच्चा छै, एहिमे अगर एकोटा बच्चाके ई चीज समझमे आबि गेलै तऽ बाँकीके जे छै से कॉपरेट कऽ सकै छै। ताहि दुआरे हमर जे प्रयास अछि ओहि अहाँके केहन लागैए ओ जरूर हमरा सबके बताबू। हमसब छोट छोट चीज कऽ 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 अपन मिथिलाके सुरक्षित, साफ, व्यवस्थित आओर आबऽवला समयके लेल तैयार कऽ रहल छी। धन्यवाद। जय हिन्द, जय मिथिला।